नमस्कार, अपन न्यूज में स्वागत अछि। शुरू करी हेडलाइन से। नेकपा एमाले फेर से एक नंबर के पार्टी हेबाक नेकपा एमाले के नेत्री जूली महतो के दावी। नेकपा एमाले धनुषा में विवाद, पार्टी के नेता सब मनोमानी केने कहैत जनकपुर धाम में दोसर पक्ष से प्रदर्शन। सत्तारूढ़ किस दल सब कांग्रेसक औरी नहीं पकड़ कर चल नहीं सकबाक नेकपा एमाले अध्यक्ष ओली के आरोप। पछिलका 24 घंटा में देश भरि एक कोरोना संक्रमित के मृत्यु, 242 गोटे में संक्रमण देखल गेल। प्रदेश 2 में 1 गोटे संक्रमित भेटल। आ शहीद स्मारक के डिवीजन लीग अंतर्गत 3 स्टार क्लब द्वारा चैसल यूथ क्लब पराजित। चार विस्तार से। प्रदेश 2 के प्रदेश प्रमुख हरिशंकर मिश्र नेपाल, भारत आ श्रीलंका तीनू देश के उच्च स्तरीय सहकार्य मार्फत रामायणकालीन ऐतिहासिकता के जोड़ि कऽ पर्यटन विकास करऽ पड़बाक धारणा रखलेने अछि। रामायण सर्किट तथा मिथिला अवध संबंध के विषय में जनकपुर धाम में आयोजित तेसर अंतर्राष्ट्रीय सम्मेलन के दिन संबोधन करैत प्रदेश 2 के प्रमुख मिश्र मिथिला अवध के ऐतिहासिकता के केंद्र में रहिकऽ रामायणकालीन महत्व के दर्शबैत नेपाल, भारत आ श्रीलंका तीनू देश बीच उच्च स्तरीय समझौता आ सहकार्य मार्फत पर्यटन के विकास हैब आवश्यक रहल धारणा रखलेने अछि। रामले रावणसँग युद्ध लड्ने प्रयोग गरेको मार्ग सहितको श्रीलङ्काको नुवार एसियाली समेत समेटिएको ग्रेटर रामायण सर्किट मार्फत रामायण सर्किट पूर्ण हुने देखिन्छ। कूटनीतिक सम्बन्ध प्रगाढ भई पर्यटक विकास मार्फत देशको समृद्धि कोसो ढुङ्गा साबित हुनेछ। यसको लागि तीनैपट्टि देशले हवाई, रोड, रेल मार्ग, भौतिक पूर्वाधार निर्माण, सडक विस्तार, पर्यटन सूचनाको प्रचार प्रसार योजनाबद्ध ढङ्गले समन्वय सहकार गर्नुपर्छ। ओ तीनू देश बीच सहकार्य भेल आ विकास कर सकल गेल त तीनू देश के लेल पर्यटन विकास हैत आ तीनू देश के फायदा हैत धारणा रखने छलनि। कार्यक्रम में नेपाल के लेल श्रीलंका के राजदूत हिमानी सुहावनी अरुण किल्पना रामायण के मुख्य 3 पात्र राम, जानकी आ रावण के कारण नेपाल, भारत आ श्रीलंका के संबंध ऐतिहासिक, धार्मिक आ प्राचीन तथा पौराणिक रूप से प्रगाढ़ रहला से आब पर्यटन के हिसाब से समेत तीनू देश मिल कर विकास कर पड़बाक आ सोच पड़बाक बतौली। Described in the epic as the island of Lanka. There are many sites that are associated in popular legend with King Ravana and the Ramayana in Sri Lanka. The Ramayana trail, therefore, connects the people of Nepal, India and Sri Lanka. In addition to the long Buddhist links between our three countries. In fact, I would like to let you know that the Buddhist links between Sri Lanka and Nepal go back to the time of Gautama Buddha. Bharat, Uttar Pradesh, Ayodhya में राम मंदिर निर्माण के अगुआ भारत विश्व हिंदू परिषदक केंद्रीय मंत्री राजेंद्र सिंह पंकज राम जानकी के नाम समेत अलग अलग उच्चारण अपना सब मिथिलावासी अवधवासी के लेल राजेंद्र सिंह पंकज राम जानकी के नाम समेत अलग अलग उच्चारण समेत नहीं भ रहल मिथिला आ अवध में नेपाल आ भारत के संबंध ओहिना सुमधुर रहल बतौलनि अछि। रामायण के केंद्र बिंदु मानला पर श्रीलंका आ राजा रावण समेत एकटा महत्वपूर्ण अंग रहला सँ आब श्रीलंका के समेत जोड़िकऽ तीनू देश के प्राचीन रामायण जोड़ने बतौलनि अछि। के हृदय में जो नारायण विराजमान है, जो उस प्रभु के चरण, माँ के चरण विराजमान है, उन चरणों के स्पंदन से, उन चरणों की हलचल से, उन चरणों के क्रंदन से हम सब लोग आह्लादित हैं और वो आह्लादित स्वरूप जो है भारत, नेपाल और श्रीलंका में आज भी दृष्टिगोचर हो रहा है। उसी को हम नतमस्तक हैं। नए परिप्रेक्ष्य में ये फिर सामने आना चाहिए। अवधपुरी अयोध्या नगर निगम कमिश्नर विशाल सिंह जनकपुर धाम के विकास धार्मिक ऐतिहासिकता के हिसाब से कर पड़बाक बतौने छलनि। जनकपुर धाम के मेयर सहितक सबके अयोध्या आब आग्रह करितो अयोध्या में भऽ रहल सरोवर, मंदिर आ धार्मिक संपदा के विकास देख कऽ जनकपुर धाम में समेत वही किस्म से विकास करब आवश्यक रहल हुनक कहब छलनि। मैं अपील करूंगा जनकपुर धाम की जो उपनगर महापालिका है कि आपके रमन पांडे जी यहाँ संभवतः बैठे हैं, मैं आपसे अपील करूंगा कि आप भी अयोध्या धाम आएँ और हम लोग जो कार्य कर रहे हैं उस कार्य को एक बार देखें और ये हम तय करें। ओ जनकपुर धाम के सरोवर आ तालाब सबके समुचित विकास हो बनी सकल बतौने छलनि। कार्यक्रम में प्रदेश सांसद लोकनि परमेश्वर शाह आ रामाशीष यादव तहिना जनकपुर धाम उप महानगरपालिका प्रमुख लाल किशोर शाह सहितक सब मिथिला आवध के संबंध तहिना रामायण सर्किट के महत्व आ संभावना के विषय में स्पष्ट केने छलनि। सिस्टम में नहीं पड़ते, राज्य के अहाँके नीति कार्यक्रम में नहीं पड़ते, बजट में नहीं पड़ते, तब तक एहि प्रोग्राम के हमसब अगाडि नहीं बढ़ा सकै छियै, एहि प्रोजेक्ट के अगाडि नहीं बढ़ा सकै छियै। जनकपुर धाम उप महानगरपालिका एहि बारे में कते काम कर रहल है, प्रदेश सरकार एहि के बारे में कोन रूप में करे अहाँके मतलब जैसे एक्सेप्टेंस है और संघीय सरकार, तो हमसब एहि बात कर रहल छी कि नहीं कर रहल छी, एहि हम एहि चीज के अगाडि बढ़ा रहल छी कि नहीं रहल छी। भऽ सके हमरा जानकारी नहीं होते, मान लिअ आयोजक सब बजथिन, एहि चीफ गेस्ट सब बजथिन के बात हुए तो जय श्री राम, लेकिन जखन जय सियाराम कहै छियै तऽ जय सियाराम में की अबै छै, जय सियाराम में शांत भाव अबै छै। जय सियाराम जखन जे कहै छियै तऽ जय श्री राम के प्रयोग सब जगह नहीं, लेकिन जय सियाराम के प्रयोग करीब करीब अधिकांश जगह हम सब कह सकै छी। ओ जय सियाराम कतौ ने कतौ अहाँके मन के शांत कऽ दै छै। जय सियाराम हम एहि दुआरे कहलियै, हम सब मिथिलावासी छी, सिया के बिना राम अधूरा है। बात नहीं छी, और पूजा अर्चा के बात नहीं छी, वो तो आस्था के बात है। हम सब आस्था हमरा सबके अछि, हरेक धर्म के अपन अपन आस्था होइ छै, लेकिन हरेक भूमि के अपन अपन महत्व होइ छै, हरेक जगह के एकटा सभ्यता होइ छै, एकटा संस्कृति होइ छै। एकटा सभ्यता बोकल जगह छै, एकटा संस्कृति बोकल जगह छै, एकरा हमसब जे छै से आर्थिक गतिविधि कतेक हमसब बढ़ाबऽ सकै छी। कार्यक्रम में जनकपुर धाम के पूर्व मेयर बजरंग प्रसाद शाह, वर्तमान उपमेयर रीता झा सहित विश्व हिंदू परिषदक उपाध्यक्ष सहितक सबके समेत सहभागिता छलनि। नेकपा एमाले नेत्री जुली महतो नेकपा एमाले फेर से एक नंबर के पार्टी होबाक दावी के लिए अछि। जनकपुर धाम में आयोजित नेकपा एमाले के 10वां महाधिवेशन के लेल जनपरिचालन उपसमिति धनुषा के विस्तारित बैसार के संबोधन करित पूर्व मंत्री समेत रहल नेत्री महतो पार्टी के कार्य समिति में समेत महिला के 33% सुरक्षित करवाला पार्टी एमाले मात्रे रहला सँ संविधान अनुसार के पार्टी एमाले मात्रे रहल बतौने छली। कोई ने पार्टी संविधान के व्यवस्था अनुसार कोई ने पार्टी हमरा सबके ई पार्टी है, तैमे संविधान के व्यवस्था अनुसार आरक्षण कयल गेलै कि 33% महिला अनिवार्य अब के नेतृत्व चयन में मिलाई। ई एगो चांस के बात नहीं है। जे अपना के बड़का पार्टी सब कहवा वाला, जे अपना के मधेश के मसीहा कहवा वाला पार्टी सब आई देखैत होबै प्रदेश सरकार में कई गो महिला के मंत्री बनेले हैं। देशक नेतृत्व एक दिस 5 दलीय गठबंधन आ दोसर दिस एमाले कर रहल बतबैतो गठबंधन के नेतृत्व के करत एहि विषय में नमहर विवाद रहल रहितो दोसर दिस के शक्ति नेकपा एमाले के नेतृत्व सबल, सक्षम आ निश्चित रूप में केपी शर्मा ओली रहल ओ धारणा रखने छली। यदि अमन में नहीं करबे तो वही सबके लेल हमर सबके पार्टी के ई अगहन में महाधिवेशन कर ही के रहे। अब महाधिवेशन के बाद में हम सब जिला अधिवेशन, नगर अधिवेशन करब और सब सहमत से नेतृत्व चयन कऽ कऽ आबऽ वाला निर्वाचन में जे हमरा सबके आदरणीय पार्टी के अध्यक्ष के पी शर्मा ओली जी के जे अधूरा काम सब छूटि गेल, अहाँ सब जनैत होबै जे हमरा सबके नक्शा, हम सब नक्शा बनैली लेकिन जमीन फिर्ता लिए के हो। हम सब सुकुम्बासी के कार्यक्रम में एमाले नेता रामचंद्र मंडल, जिला अध्यक्ष राजकिशोर यादव, संजीव झा सहितक सबके सहभागिता छलनि। एम्हर प्रमुख प्रतिपक्षी नेकपा एमाले धनुषा में विवाद देखल गेल अछि। पार्टी के नेता रघुवीर महासेठ मनोमानी केने कहैत प्रदेश सांसद समेत रहल किशोरी शाह कमल सहितक नेता सब शनिदिन जनकपुर धाम में विरोध प्रदर्शन केलक अछि। पार्टीक थाई समिति सदस्य समेत रहल समूह महाधिवेशन प्रतिनिधि छनौट में मनोमानी केने कहैत प्रदेश सांसद शाह के नेतृत्व में जनकपुर धाम में प्रदर्शन कयल गेल अछि। रेलवे स्टेशन सब महासेठ विरुद्ध निकालल गेल विरोध रैली नगर के विभिन्न भाग के परिक्रमा करैत एमाले पार्टी कार्यालय में जाकर निष्कर्ष लागल छल। प्रदर्शन के क्रम में एमाले के नेता कार्यकर्ता सब महासेठ विरुद्ध नाराबाजी समेत केने छल। एमाले के प्रदेश के प्रमुख सचेतक समेत रहल किशोरी शाह कमल पार्टी में तानाशाह प्रवृत्ति से महाधिवेशन प्रतिनिधि छनौट कयल गेल आरोप लगौने छै। किछु समूह अपन आसपास के आ नाता गोता के व्यक्ति सबके मात्रे महाधिवेशन प्रतिनिधि बनौने में प्रदर्शन में उतर पड़ल हुनका सबके कहब छलनि। कल के वह सब कल के हमसब तो बाँट फाट में नहीं, वरिष्ठ साथी कोनो में छै ओहि ढंग से आबक चाही, बाँट फाट के कोनो सवाले नहीं होक चाही, लेकिन ई सब बाँट फाट से लेकिन बाँट फाट में अंत में सुनम आयल मंडल जी के जे फाट में 5टा पड़ले तो ई दोनों आदमी जे शिलाजी शिलाल जी के बाहेक एक नंबर में इंचार्ज, प्रदेश इंचार्ज और इनके जिलो इंचार्ज, उनकर सबके ये गलत जे मनसाय से यानी कि अपन पॉकेट के आदमी सबके रखी उनका पार्टी के की असर पड़तै काल्हि में उनका सबके से मतलब नहीं है। कुछ व्यक्ति सब हमरा कंपटीशन में आबि रहल है, ये नहीं आबे ओकर राजनीतिक समाप्त करे के लेल जे व्यक्ति सब उनकर आसे पासे गणेश प्रवृत्ति के छै उनका सबके देने छै। और बाद बाकी के वरिष्ठ बहुत एहन साथी सब छै, प्रदेश कमिटी के सदस्य सब, संविधान सभा सदस्य जेना हमहूँ भऽ गेलियै एहि जगह के प्रदेश सभा सदस्य, एहि जगह के गलत प्रक्रिया से छनौट कयल गेल प्रतिनिधि खारिज कऽ योग्य तथा क्षमतावान के प्रतिनिधि बनाबऽ मांग करैत किशोरी शाह कमल के समूह नेकपा माओवादी केंद्र से पार्टी प्रवेश केने सबके समेत व्यवस्था कयल गेल आरोप लगौलनि अछि। प्रमुख प्रतिपक्षी दल नेकपा एमाले के अध्यक्ष केपी शर्मा ओली सत्तारूढ़ किछु दल सब कांग्रेस के औरी नहीं पकड़ कऽ चल नहीं सकबाक अवस्था में आयल आरोप लगौलनि अछि। अध्यक्ष ओली एमाले केकरो बैसाखी नहीं टेकबाक आगामी चुनाव में विजय हासिल करबाक दावी समेत केलनि अछि। नेपाल संवत 1142 के अवसर पारि कऽ शनिदिन काठमाडौँ में आयोजित एकटा कार्यक्रम में बजैतो कांग्रेस के औरी पकड़ कऽ चलऽवला आ चलऽ के लेल लालायित सबके कांग्रेस कहिया धरि अपन औरी देत से अपना थाह नहीं रहल धारणा रखलेने छै। अध्यक्ष ओली नेकपा एमाले फोहर बिना के स्वच्छ भेल दावी करैत पार्टी भीतर एकता के साथ अगाडि बढ़बाक दृढ़ता व्यक्त केलनि अछि। ओ राष्ट्र निर्माण के लेल समेत एमाले एकताबद्ध भऽ कऽ अगाडि बढ़ऽ के विकल्प नहि रहल दोहरौने छलनि। तर नेकपा एमाले कसैको बैसाखी टेकेर होइन, आफै चुनाव लड्न सक्षम छ, आफै चुनाव लड्छ, आफै जित्छ। नेपाली जनताले देखेका छन्। नेकपा एमालेको सुदृढ अहिले बल्ल नेकपा एमाले शुद्धिकृत शुद्ध बनेको, फोहोर नभएको, फोहोर पन्छिएको त्यस्तो एमाले बनेको छ। त्रिशुलीमा हामी देख्छौँ कहिले कहिले फोहोर त्रिशुलीका बिचमा खसेको हुन्छ, झारपातहरू परेको हुन्छ त्यहाँ, त्यो पानीले छालले बगाउँदै बगाउँदै किनारामा लान्छ। नेकपा एमालेबाट पनि किनारामा गइसकेका कुडा कर्कटहरू फोहोरहरू बिनाको अब स्वच्छ एमाले छ। यो स्वच्छ एमाले एक मना एकताका साथ, सुदृढ एकताका साथ अगाडि बढ्छ, यसले विजय हासिल गर्छ र यो राष्ट्र निर्माणको काममा अगाडि बढ्छ। यो जरुरी छ। किन जरुरी छ भने यो देश यस्तै अवस्थामा राखिरहन सकिँदैन। यसलाई अगाडि बढाउनै पर्छ। हाम्रा विदेश गइरहेका युवाहरूलाई देशभित्रै हामीले रोजगारीका अवसरहरू सिर्जना गर्नुपर्छ। म अहिले धेरै भन्न चाहन्न। यही पार्टी हो जसले देशका बालबालिकादेखि ज्येष्ठ नागरिकसम्म अन्धा अपाङ्गता अशक्तता भएका मानिसहरूको हेरविचार गर्नेदेखि लिएर ज्येष्ठ नागरिकहरूको स्वास्थ्य बिमा गर्नेदेखि लिएर अनेक सामाजिक क्षेत्रका सामाजिक सुरक्षाका कामहरू नयाँ ढङ्गले अगाडि बढाउने, विकास निर्माणको एउटा नयाँ अभियान उत्साह, विकासका संरचनाहरू पूर्वाधारहरूको निर्माण, यी कामहरू। अध्यक्ष ओली इतिहास झलकावाला आधुनिकता टलकावाला जकर संपदा सबके पुनर्निर्माण में अपना सब जोड़ देने स्मरण करौने छलनि। ओ पबनी तिहार के पाछू पाछू फरक फरक धुन होबयवला देश नेपाल बाहेक विश्व में कतौ समेत नहीं भेल धारणा रखलेने अछि। राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारी स्वच्छ विद्युतीय ऊर्जा के प्रयोग कऽ देश के आत्मनिर्भर बनाबऽ सकल जेबाक चाही बतौली अछि। राष्ट्रपति भण्डारी नेपाल के राजधानी काठमाडौँ के नमूना योग्य बनाबऽ विद्युतीय सवारी साधन संचालन करऽ पड़बाक में जोड़ देने अछि। ओ पेट्रोलियम पदार्थ से देश में थपल गेल भार के कम कर वायु प्रदूषण कम कऽ स्वच्छ आ सफा काठमाडौँ बनाबऽ समेत विद्युतीय सवारी साधन के प्रयोग एकदमै आवश्यक रहल स्पष्ट केली अछि। शनिदिन काठमाडौँ के स्वयंभू परिसर में पुनर्निर्माण कयल गेल ज्ञानमाला भजन खल भवन के उद्घाटन करैत राष्ट्रपति भण्डारी देश के आत्मनिर्भर के लेल काठमाडौँ उपत्यका के नमूना योग्य बनाबऽ के लेल स्वच्छ विद्युतीय ऊर्जा के प्रयोग एकदमै उपयोगी होबाक स्मरण करौने छली। राष्ट्रपति भण्डारी काठमाडौँ उपत्यका में बढ़ि रहल प्रदूषण के कम कर ईटा भट्टा सब में समेत विद्युतीय ऊर्जा सबके उपयोग कर आब देरी नहीं होबाक चाही में जोड़ देने अछि। ओ सीमेंट उद्योग सब में विद्युतीय ऊर्जा के प्रयोग कऽ समेत नेपाल के पर निर्भरता से आत्मनिर्भरता दिस अगाडि बढ़ाबऽ सकबाक बतौने छलनि। राष्ट्रपति भण्डारी ओहिके लेल नेपाल में स्रोत के समेत कोनो कमी नहीं रहल उल्लेख कयलनि अछि। ओ बुद्ध दर्शन के गीत संगीत के माध्यम से विश्वभरि फैलेबाक काम कऽ रहल ज्ञानमाला भजन खल अपन भवन पुनर्निर्माण में समेत अपने स्रोत आ साधन प्रयोग कयने उल्लेख करैत ओहिसँ सब केओ सीख कऽ अगाडि बढ़ सकल गेल तऽ देश के पर निर्भरता से आत्मनिर्भरता दिस लऽ जाय के अभियान में देरी नहीं होबाक चाही धारणा रखने छली। आर्थिक वृद्धि पनि हामीले धेरै गर्न सक्छौँ। त्यस्तो कुराहरूमा हामीले प्रयोग गर्नुपर्ने हुन्छ। जस्तो उपत्यकामा थुप्रै इँटा भट्टाहरू चाहिँ अहिले सञ्चालनमा छन्। इँटा भट्टाले पनि धेरै नै प्रदूषणहरू गरिराखेको छ। इँटा भट्टामा हामीले किन यो विद्युत प्रयोग नगर्ने? त्यस्तै गरेर नेपालमा थुप्रै सिमेन्ट कारखानाहरूको सम्भावना छ र अहिले पनि कति चलिरहेका छन्। तिनीहरूलाई हामीले किन पर्याप्त मात्रामा चाहिँ राष्ट्रपति भण्डारी जलवायु परिवर्तन के चपेटा से देश के बचाव समेत अपना सब संगे रहल संपदा सबके परिचालन करब आवश्यक रहल बतौने छले। कार्यक्रम में बजैत काठमाडौँ महानगरपालिका के मेयर विद्या सुन्दर साक्य गीत संगीत के माध्यम से बुद्ध के संदेश विश्वभरि पहुँचाब योगदान कर रहल ज्ञानमाला भजन खल के आवश्यक सब किसिम के सहयोग करबाक प्रतिबद्धता व्यक्त केने छलनि। भइ नरहेको अवस्थामा काठमाडौँ महानगरपालिका राज्यको एउटा अङ्ग नै हो। राज्यले यसलाई स्वामित्व ग्रहण गरेको छ। भोलिका दिनमा तपाईँलाई पर्ने कुनै पनि समस्याको सम्बोधन राज्यले गर्छ। मेयर साक्य काठमाडौँ उपत्यका के सांस्कृतिक संपदा सबके संरक्षण के काम के महानगरपालिका पहिल प्राथमिकता में राखि कऽ काम अगाडि बढ़ाउने समेत धारणा रखने छलनि। नदी के कटान नियंत्रण करबाक लेल सप्तकोशी के पूर्वी तटबंध के मरम्मत काज अविलंब शुरू कयल जायत। नदी के एकदमै बहुते स्थान सब में कटान केलासँ संभावित क्षति रोक तत्काल पूर्वी तटबंध सुरक्षा के काम अगाडि बढ़ाबऽ लागल अछि। एहि विषय अध्ययन करबाक लेल नेपाल भारत दुनू देशीय उच्च पदस्थ पदाधिकारी सबके टोली फील्ड विजिट के काम समेत सम्पन्न केलक अछि। टोली में नेपाली पक्षसँ ऊर्जा जलस्रोत तथा सिंचाई मंत्रालय जलस्रोत तथा सिंचाई विभाग के प्रवक्ता समेत रहल उप महानिर्देशक कृष्ण प्रसाद नेपाल लगायत के उपस्थिति रहल छल। गर्ने कामहरू आइडेन्टिफाई गर्ने अनि तिनीहरूलाई गर्नलाई रिकमेन्ड गर्नलाई एउटा कमिटी छ र त्यो कमिटीमा चाहिँ विभागको एकजना डिटिजी चाहिँ सदस्य हुने। त्यो हिसाबले चाहिँ यो उनीहरूले आइडेन्टिफाई गरेको कामलाई फिल्ड भेरिफिकेसन गर्न आज हामी आएको। त्यसपछि अब यो इन्डियन साइडबाट भने चाहिँ मे 15 सम्ममा यो मर्मत गरेर इन्ट्याक्ट बनाइसकेपछि अर्को बाढीमा क्षति हुन नदिनलाई यो बनाउने काम हुन्छ। बनाउने काम चाहिँ कोशी सम्झौता अनुसार भारतीय पक्षले गर्ने गर्छ। भारतीय पक्ष के नेतृत्व गंगा नदी बाढ़ नियंत्रण आयोजना के प्रमुख CKL दास केने छलनि। ओ फील्ड में पहुँच कऽ वस्तु स्थिति अध्ययन कयल गेल छल। तटबंध आ स्पर मरम्मत के काज के अगाडि बढ़ाव सहज होबाक बतौने छलखिन। दास थप एजेंडा के विषय में हाई कमिटी के मीटिंग में बात उठेबाक धारणा रखने छलनि। इसके पहले भी जो साइट था तो उसमें एज पर साइट जो भी रिक्वायरमेंट है, लेकिन हम लोग हमेशा इसमें रिकमेंडेशन में ये ध्यान देते हैं जो रिवर रेजिम जो है एक रिवर का, उसके साथ कम से कम डिस्टर्ब किया जाए ताकि उससे हमारी कुछ फर्दर कोई एग्रेवेशन नहीं हो। हम लोग स्ट्रीमलाइन जो कहते हैं। टोली में नेपाल के दिस से विपद व्यवस्थापन महाशाखा सहित भू आर्जन कार्यालय के पदाधिकारी के अलावा सुनसरी के प्रमुख जिला अधिकारी इंद्रदेव यादव समुदाय सामा महोत्सव 2078 जनकपुर धाम में सम्पन्न केलक अछि। महोत्तरी के भंगहा नगरपालिका वार्ड नंबर 9 भीमगढ़ स्थित थारू कला सांस्कृतिक संरक्षण समाज आयोजना केने महोत्सव में तराई मधेश में भाई बहन के स्नेह के प्रतीक मानल जाए वाला सामा चकेबा पावन में प्रयोग होवे वाला सामा चकेबा सहितक पात्र सबके कलात्मक संग्रह प्रदर्शन कयल गेल अछि। कलात्मक आकर्षक सामा चकेबा सहित जनकपुर धाम आयल ओ सब जनकपुर धाम उपमहानगर के विभिन्न भाग के परिक्रमा केने छल आ ओ सब जनकपुर धाम के थापा चौक, देवी चौक के साथे जनक मंदिर, जानकी मंदिर, राम मंदिर, राजदेवी मंदिर सहितक धार्मिक स्थल सब में समेत पहुँचल छलनि। हामी यो कार्यक्रम खास गरेर 3 दिन मनाउँछौँ। पहिलो दिन दही चुरा खुवाएर, दोस्रो दिन चाहिँ खिर खुवाएर र तेस्रो दिन हामी चाहिँ यो विसर्जन गरेर मनाइरहेको छौँ। भीमगढ, ठकुवाटोल, हरिहरपुर, अजगेबा, हरिणमढी हुँदै हामी जनकपुरको फेरि बिरारी चौकबाट सुरु भई यो थापा चौक, देवी चौक हुँदै हामी यहाँ आइसकेका छौँ। अब हाम्रो कार्यक्रम यो राम मन्दिरलाई परिक्रमा गरेर, जानकी मन्दिर परिक्रमा गरिसक्यौँ, राम मन्दिरलाई परिक्रमा गरेर हामी त्यो राम चौकभन्दा पश्चिम रहेको अग्निकुण्डमा गएर विसर्जन गरेपछि हाम्रो कार्यक्रम आज समाप्त। थारू समुदाय 3 दिवसीय रूप में मनाउने सामा महोत्सव 2078 के तेसर तथा अंतिम दिन शनिदिन सामा चकेबा जनकपुर धाम के अग्निकुंड में जाकर विसर्जन केलाक बाद सम्पन्न भेल अभियानी सब धारणा रखलेने अछि। जनकपुर धाम उपमहानगरपालिका वार्ड नंबर 1 में निःशुल्क आँखि उपचार शिविर सम्पन्न भेल अछि। जनकपुर धाम जनकपुर नेत्रालय आँखा अस्पताल नया बस पार्क के संयोजन में वार्ड नंबर जनकपुर धाम उपमहानगरपालिका वार्ड नंबर 1 द्वारा आयोजित शिविर में आँखि के इलाज, दवाई आ निःशुल्क शल्यक्रिया सहितक व्यवस्था सब कयल गेल वार्ड अध्यक्ष शत्रुघ्न प्रसाद शाह जानकारी करौने छथि। हम कह देबै तऽ वास्तविक ओ सब कयलाके बादमे कैला हम कयलियै तऽ अपनेके हमरा अहाँके भाषामे एगो होइ छै ने, हे आँखिओ खराब रहल, किछो मनो खराब रहल तऽ काल्हि जाके चेक करायब, टाइम नहि मिलल तऽ हमसब वही खास करके वही सोचिके की कहलियै कमसँ कम जे अपना घरमे रही ने तऽ डॉक्टर चलि आयल तऽ कोनो 5 मिनट लागि कोनो काम रहल तऽ इमरजेंसियो काम छोड़िके चेक कराबै लए चलि आयल। आइ हमरा बहुत खुशी लागल, कमसँ कम अपनेके 200 से कनि ऊपर गेलैए आ खास करके बेसी महिला है, लड़का सब सेहो कनि छोट सब है वो कम परसेंटमे है आ पुरुष भी सेहो है तऽ अपनेके 50 से ऊपर 60 65 बच्चामे वएह। ओहि अवसर में अस्पताल के चिकित्सक आ नर्स सब वार्ड सहित उपचार कर आयल विभिन्न ठाम के आँखि के बीमार सबके इलाज तथा परामर्श निःशुल्क प्रदान केने छल। यहाँ वडा अध्यक्षले यहाँ राम्रै काम गर्नुभएको छ। फ्रीमा आँख पाउन आएकोले म धेरै खुसी छु। के के निःशुल्क पाइयो त यहाँ? हजुर, निःशुल्कमा के पाइयो? निःशुल्कमा अब के औषधिहरूको शत्रुघ्न जी वार्ड 10 से है ने कते खुशी लगे आइ धुआ लगलै ने परेशानी भेली ने गाय पर नहि आबे पड़लै या कते खुशी लगलै, बढ़िया लगलै हमरा सबके, सब गोराके नीक लगलै। कथी होइ छल अहाँके? आँखिमे आँखि लाल भए छलै, हुआ गोर गिर जाइ छलै, बुझली, धनराह लग। अपन वार्डे में इलाज पौला के बाद स्थानीयवासी सब खुशी व्यक्त केने छल। अघन 4 गते अर्थात शनि दिन जनकपुर धाम में हैत कहल गेल भारतीय चर्चित गायक कुमार सानू के कंसर्ट के तिथि मिति फेर से घुसकाओल गेल अछि। काठमांडू स्थित आयोजक संस्था ब्लू वर्ल्ड शनि दिन के लेल तय केने गायक कुमार सानू नेपाली गायक गायिका तथा मॉडल सब द्वारा कयल जायवला कंसर्ट घुसकाबऽ पड़ल जनौलक अछि। आब ई सांगीतिक कार्यक्रम पुस 10 गते अर्थात डिसेम्बर 25 तारीख में जनकपुर धाम में निर्धारण कयल गेल पूर्ववर्ती स्थान में होयबाक ब्लू वर्ल्ड जनौलक अछि। भारतीय गायक सानू के टीम के सांगीतिक टोली में रहल एगोटे मुख्य संगीतकार बीमार पड़ला के बाद समय घुसकाबऽ पड़ल समेत ब्लू वर्ल्ड स्पष्ट केलक अछि। तोकल गेल मिति में कार्यक्रम नहि भऽ असुविधा भेल प्रति ब्लू बर्ड सम्पूर्ण दर्शक सब संगे क्षमा समेत मंगने अछि। अर्थमंत्री एवं नेकपा माओवादी केंद्रक नेता जनार्दन शर्मा देश में प्राप्त राजनीतिक परिवर्तन के नेतृत्व पार्टी अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड के ने दावी केलनि अछि। पार्टी निकट पत्रकार सबके संगठन प्रेस सेंटर नेपाल एसोसिएट प्रदेश समिति शनि दिन काठमांडू में केने एक कार्यक्रम में बजैत ओ देश में भेल राजनीतिक परिवर्तन माओवादी आ ओकर नेतृत्व प्रचण्ड के आँट आ साहस से मात्रे संभव भेल धारणा रखलेने अछि। नेता शर्मा अध्यक्ष प्रचण्ड आ माओवादी नेतृत्व में देश में ई परिवर्तन आयल सच्चाई के स्थापित करऽ के काम में लाग समेत निकट प्रेस सेंटर नेपाल के नेता कार्यकर्ता सबके निर्देशन देने छलनि। ओ ओना केला पर मात्रे जनता आ राष्ट्रप्रति न्याय होयबाक ठहर केने छलनि। नेता शर्मा देश में भेल परिवर्तन के रक्षा करबाक लेल समेत संचार माध्यम सब परिवर्तन के लेल नेतृत्वदायी भूमिका करऽवला सबके स्थापित करैत लजेबाक चाही ई आवश्यकता रहल जोड़ देलनि। जे सत्य हो त्यही स्थापित गर्ने कुरा गरियो भने हाम्रो भूमिका पुग्छ जस्तो मलाई लाग्छ। आजको सत्य के हो? नेपाली राजनीतिको सत्य के हो? नेपाली समाजको सत्य के हो? आजको हाम्रो समग्र अवस्था के हो भन्ने कुरालाई स्थापित गर्नुहोस्। त्यो स्थापित गर्दा कुन कुन पात्र कहाँ त्यहाँ आइपुग्छन् त्यतातिर नहेर्नुहोस्। त्यस कारण सत्य कुरालाई स्थापित गर्ने कुरामा तपाईँहरू लाग्नुभयो भने त्यो जनताप्रति न्याय हुन्छ, राष्ट्रप्रति न्याय हुन्छ, त्यो परिवर्तनको रक्षाको लागि महत्त्वपूर्ण एउटा अभियान बन्दछ। त्यस अर्थबाट नेपाली राजनीति, नेपाली राजनीतिको विकासक्रम, पछिल्लो विकासक्रम हामी 2 दशक 3 दशक यता आइपुग्दाखेरि परिवर्तनको एउटा ठुलो आन्दोलन, जनयुद्ध जनआन्दोलनको एउटा प्रक्रियाबाट हामी नेपाललाई सामन्तवादबाट मुक्त गर्दै समावेशी लोकतन्त्रमा, परम्परागत लोकतन्त्र होइन, परम्परागत प्रजातन्त्र होइन, यो अझ त्योभन्दा सुदृढ प्रजातन्त्र हो, समावेशी लोकतन्त्र हो। यो समावेशी लोकतन्त्रसम्म ल्याइ पुर्याउनका लागि के सत्य हुन्? यो विचार कसले पैदा गर्यो? यो अभियान कसले थालनी गर्यो? यो आँट कसले गर्यो भन्ने कुरा स्वतः स्पष्ट छ। त्यो कुरालाई स्थापित अर्थमंत्री शर्मा जनता के सही सूचना देवाला आ सरकार के ने काम सबके जानकारी कराबऽ के काम में समेत संचार क्षेत्र में आबद्ध संघ संगठन सब जोड़ देबऽ के जरूरी रहल बतौने छलनि। नेकपा माओवादी केंद्रक अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड अपना समाप्त करऽ के उद्देश्य से नेकपा एमाले चितवन में महाधिवेशन कार्यक्रम रखने टिप्पणी केलनि अछि। रौतहट में शनि दिन आयोजित कार्यक्रम में ओ अपना समाप्त करऽ के उद्देश्य से चितवन में कार्यक्रम कयल गेल रहितो जनता के अगाडि किछु नहि चलत धारणा रखने छलनि। रौतहट में बजैत ओ कहलनि, हम एतऽ आब चितवन जा रहल छी, चितवन में एकटा छोट पार्टी समेत महाधिवेशन कऽ रहल अछि। अहंकार एकदमै शीर्ष बिन्दु में पहुँचल आ खलनायक सब समेत महाधिवेशन कऽ रहल अछि। एमाले के लक्षित करैत प्रचण्ड कहलनि, हम सब तऽ माया स्नेह केने छी, प्रचण्ड के माया अछि, मुदा ओ सब माया करऽ नहि जा रहल अछि, स्नेह करऽ नहि जा रहल अछि, मुदा जनता के आगू हुनका सबके कुछो नहि चलत आ किछु नहि कर सकत हुनक कहब छलनि। प्रचण्ड आबयवला चुनाव में मधेश में माओवादी केंद्र पार्टी 1 नंबर के पार्टी होबाक बतौलनि। ओ स्वयं काठमांडू घुरल लगते श्रीराम शुगर मिल संचालन करबाक विषय में छलफल करबाक जानकारी देलनि। पछिलका 24 घंटा में देशभरि थप 1 कोरोना संक्रमित के मृत्यु भेल अछि। एहि संगे नेपाल में मृतक के संख्या 11,495 पहुंचल अछि। देशभरि थप 242 गोटे में कोरोना वायरस संक्रमण पुष्टि भेल अछि। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के अनुसार 4,145 गोटे के पीसीआर परीक्षण आ 2,991 गोटे के एंटीजन परीक्षण कयल गेल छल। पछिलका 24 घंटा में नेपाल में 242 गोटे संक्रमण से मुक्त भेल छथि। नेपाल में एखन 7,303 गोटे सक्रिय संक्रमित सब अछि। एखन धरि 7,99,989 गोटे नीक भऽ गेल छनि। प्रदेश 2 में पछिलका 24 घंटा में 1 गोटे में कोरोना वायरस संक्रमण देखल गेल अछि। स्वास्थ्य निर्देशनालय देने तथ्यांक अनुसार धनुषा में 1 गोटे संक्रमित मात्रे भेटल अछि। एहि संगे प्रदेश 2 में कोरोना कुल संक्रमित के संख्या 38,523 पहुँच गेल अछि। प्रदेश 2 में मृत्यु भेनिहार के संख्या 1,039 अछि। तहिना प्रदेश 2 में एखन धरि 37,412 गोटे संक्रमण से मुक्त भऽ चुकल अछि। प्रदेश 2 में एखन 72 गोटे सक्रिय संक्रमित सब अछि। नेपाल के नंबर 1 प्रत्यक्ष बिक्री इजाजत प्राप्त company Eibos global life international Janakpur Dham में कार्यालय समुद्घाटन के संगे वितरक सब जोड़े छलफल केलक अछि। एक समारोह के बीच कंपनी कदम चौक में अपन संपर्क कार्यालय आ वितरण केंद्र समुद्घाटन करे के साथे वितरक सब संगे भेंटघाट आ छलफल समेत केलक अछि। जी स्वास्थ्य, सौंदर्य आ समृद्धि 3टा क्षेत्र के चर्चित ब्रांड सबके आधिकारिक प्रत्यक्ष विक्रेता कंपनी साबुन, शैम्पू सहित कॉस्मेटिक आइटम सहित के सर सामान सबके वितरक के रूप में जनकपुर धाम में कार्यालय स्थापना केने बताओल गेल अछि। चीज सर अपने के नेपाल के फर्स्ट डायरेक्ट सेलिंग कंपनी छै, जे सारा चीज टोटल आयुर्वेदिक चीज से अपने के निर्माण कयल गेल है। एकर प्रोडक्ट सब एकर लगभग तत्काल कंपनी ला 60 गो से बेसी प्रोडक्ट बनि गेल। टोटल आयुर्वेदिक जाहिमे 100% गारंटी के साथ कंपनी प्रोडक्ट सब बेच रहा है। आ तत्काले Eibos global life international company direct selling में सबसे पहला स्थान में दर्ता लिए वाला कंपनी आइबस ग्लोबल लाइफ इंटरनेशनल छथिन। आब Eibos global life international company के मेन उद्देश्य स्वास्थ्य, सौंदर्य और समृद्धि है। आदमी के सबसे पहले जिंदगी में चाहिए स्वास्थ्य, हेल्थ, ओहिके बाद सौंदर्य, ब्यूटी, ओहिके बाद धन, प्रोस्पेरिटी। एहन कंपनी है जे अपने के लाइफ में चाहे लागी आदमी के एगो जो नेसेसरी नीड है से सारा चीज़ प्रोवाइड करे। एकर एकर बहुत ज़्यादा बिजनेस प्लान सब भी है। एकर साथे एकर प्रोडक्ट सब अपने के सारा। कार्यक्रम में पूर्व एआईजी हेमंत पाल, जनकपुर धाम उद्योग वाणिज्य संघ के अध्यक्ष जितेंद्र महासेठ सहित सबके सहभागिता छलनि। योग गुरु बाबा रामदेव शनिदिन भोर में चंद्रागिरी पहाड़ पर योग ध्यान तथा प्रशिक्षण केलनि अछि। बृहस्पति नेपाल आयल भारतीय योग गुरु रामदेव बाबा शुक्र दिन राति में चंद्रागिरी रिसोर्ट में रहल छलनि। रामदेव बाबा पतंजलि योगपीठ के आचार्य बालकृष्ण शनिदिन भोर में चंद्रागिरी में योग ध्यान तथा योग प्रशिक्षण केलनि अछि। शनिदिन भोर में 5 से 7 बजे धरि ओहि रिसोर्ट के हॉल में आ तकरा बाद भोर में 9 बजे से खुला हवा में संचालन कयल गेल योग तथा ध्यान प्रशिक्षण शिविर में सहभागी होबऽ योग प्रेमी सब ओतऽ पहुँचल छलनि। ओहि अवसर में बाबा रामदेव आचार्य बालकृष्ण धार्मिक, ऐतिहासिक आ पुरातात्विक महत्व के पर्वत चंद्रागिरी के निरीक्षण करऽ के साथे ओतऽ राखल गेल जीप लाइन में समेत शेयर केने छलनि। रामदेव बाबा आचार्य बालकृष्ण ओहि अवसर में चंद्रागिरी में अवस्थित मालेश्वर महादेव मंदिर में पूजा अर्चना समेत केने छलनि। आब इंटरनेशनल न्यूज। भारत के सत्तारूढ़ दल भारतीय जनता पार्टी के प्रवक्ता विजय सोनकर शास्त्री नेपाल हिंदू राष्ट्र रहल आ रहैत रहत धारणा रखलेने अछि। लोकसभा के पूर्व सांसद समेत रहल ओ पोखरा में पत्रकार सब संगे कहलनि नेपाल हिंदू राष्ट्र छल, अछि आ रहैत रहत। नेपाल के संविधान से धर्मनिरपेक्ष राज्य कहने रहितो एतय के सामाजिक प्रणाली देखला पर नेपाल एखनो हिंदुए राष्ट्र रहल हुनक दावी अछि। संविधान एकटा अछि, संविधाने से प्रशासनिक व्यवस्था चलैत अछि, मुदा सामाजिक व्यवस्था सामाजिक प्रणालीए से चलैत अछि। सामाजिक प्रणाली देखला पर केओ ई नहि कह सकैत अछि जे नेपाल हिन्दू राष्ट्र नहि अछि, ओ कहलनि। कार्तिक 30 गते नेपाल आयल डाक्टर शास्त्री हिन्दू धर्म संग संबंधित विभिन्न कार्यक्रम में सहभागी होबऽ काठमांडू जनकपुर धाम के साथे पोखरा पहुंचल छनि। पाकिस्तान के संसद से बुधदिन पारित केने एकटा विधेयक से पटके बलात्कारी के आजीवन नपुंसक बनाबऽ वाला संबंधी दफा हटाओल गेल अछि। कानून तथा न्याय मंत्रालय के संसदीय सचिव मलिका बोखारी फौजदारी कानून संबंधी परिमार्जित विधेयक से बलात्कारी के केमिकल कास्ट्रेशन अर्थात रासायनिक बंध्याकरण संबंधी दफा हटाओल गेल बतौली अछि। इस्लामिक विचारधारा परिषद से बलात्कारी के केमिकल कास्ट्रेशन गैर इस्लामिक भेल कहैत विरोध जनौला के बाद संसद से उ विधेयक पारित होबऽ से आगुए संबंधित दफा से हटाओल गेल बोखारी जानकारी करौनी अछि। संविधान के धारा 227 समेत हरेक कानून शरिया आ पवित्र कुरान अनुसार होबऽ पड़बाक प्रत्याभूत केने अछि। इस्लामाबाद में शुक्र दिन आयोजित पत्रकार सम्मेलन में बजैत बोखारी कहली, तैं हमसब ई इस्लामिक मूल्य मान्यता विपरीत होबऽवला कोनो समेत कानून पारित नहि करब। कमला हैरिस अमेरिका के कार्यवाहक राष्ट्रपति बनबऽवला पहिल महिला होबऽ सफल भेली अछि। जो बाइडेन शुक्रदिन अपन राष्ट्रपतीय अधिकारी किछ समय के लेल सौंपला के बाद हैरिस अमेरिका के कार्यवाहक राष्ट्रपति बन सफल भेली। नियमित कोलोनोस्कोपी के क्रम में अस्पताल भर्ना भेल बाइडेन छोट समय के लेल अर्थात स्वयं एनेस्थेसिया के प्रभाव में रह धैर्य के लेल हैरिस के अपन अधिकार सौंपने छलनि आ अपन अधिकारी बनौने छलनि। शनिदिन 79वां जन्मदिन मनाबऽसँ पूर्व बाइडेन कोलोनोस्कोपी कर शुक्र दिन भोर में वाल्टर रीड मेडिकल सेंटर पहुंचल छलनि। बाइडेन के कोलोनोस्कोपी के क्रम में हैरिस व्हाइट हाउस के वेस्ट विंग स्थित अपन कार्यालय से कार्यवाहक राष्ट्रपति के जिम्मेवारी सम्हारे के अवसर देने छलथि। आब स्पोर्ट्स न्यूज। शहीद स्मारक के डिवीजन लीग अंतर्गत 3 star club Chyasal youth club के 3-0 गोल अंतर से पराजित केलक अछि। त्रिपुरेश्वर स्थित दशरथ रंगशाला में खेल के 21 मिनट में निशान खड़का, 45 मिनट में राफायल आ 58 मिनट में अनंत तामाङ गोल केने छल। निशान करीब 25 यार्ड से फ्री किक में गोल करैत 3 स्टार के अग्रता दियौने छल। जीत के बाद 3 स्टार 3 अंक जोड़ि कऽ लीग शुरुआत केलक अछि। चैसल एहि हार से लीग शुरुआत केलक अछि। 3 स्टार दोसर खेल में ललितपुर के साथ दोबाटो यूथ क्लब संग खेलत तऽ चैसल विभागीय टोली नेपाल एपीएफ क्लब संग प्रतिस्पर्धा करत। लीग में रवि दिन ब्रिगेड बॉयज क्लब आ नेपाल एपीएफ क्लब तथा जावलाखेल यूथ क्लब आ मनाङ मर्स्याङदी क्लब बीच प्रतिस्पर्धा हैत। दुनू खेल दशरथ रंगशाला में खेलल जायत। अंत में हेडलाइंस एक बेर फेरसँ। नेकपा एमाले फेर से 1 नंबर के पार्टी हेबाक नेकपा एमाले के नेत्री महतो के दावी। नेकपा एमाले धनुषा में विवाद देखल गेल, पार्टी के किछु समूह मनमानी केने कहैत जनकपुर धाम में विरोध प्रदर्शन। सत्तारूढ़ किछु दल सब कांग्रेस के औरी नहीं पकड़ कर चल नहीं सकबाक नेकपा एमाले के अध्यक्ष ओली के बोली। पछिलका 24 घंटा में देशभरि एकटा कोरोना संक्रमित के मृत्यु, 242 गोटे में थप संक्रमण, प्रदेश 2 में 1 गोटे संक्रमित भेटल। आ शहीद स्मारक ए डिवीजन लीग अंतर्गत 3 स्टार क्लब द्वारा चैसल यूथ क्लब पराजित। अपन न्यूज एखन के लेल एतबे। पल पल खबर तेज नजर अपन टीवी देखैत रही। नमस्कार।